करै छै कतेक कनिए भरस हम छोड़ि देबै। आब ई सब हम कए लै छियै ने, चलि जाइत रहबै बकरी पशु लए कऽ खेत जाय पड़तै। आ बोरि दै छियै, कनि हल्लुक भए जेतै ओकरो कामके। अरे बा, की भेल कनिया, की भेल? अरे सुन ने, की भेल कह ने। माँ, बड़ मन हदमद हदमद करै छै कि उल्टी होइले बहुत मन करै छै। मन हदमद करै छै? हाँ। ए, मन का स्थिर कर ने। चलो मुंह धो त, मुंह धो त। उठा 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 उठा, जल्दी उठा, मुंह धो। हम दाबि दै चक्कर। अच्छा, मुंह धो, जा मुंह धो, पूरा कर। चलो चलो चलो, छोड़ दो बर्तन, हम ही मोल लेबै। चलो, हम अपने मोलबै बर्तन। जब बुझल हमरा एना उल्टी है तऽ छोड़ि देता बर्तन, हम अपने मोल लेते। गे दाय, एगा बिछौन नहीं आ जल्दी घर से। की बोलो माँ गा, अथी बड़ देखै छी अथी। गे, बिछौन ला ने पहिने घर से। माय गे, बड़ देखै छौ पुतोह सब मिलानी तऽ की करियै? झटम झटा करियै? तोरा नीक लगतौ देखैमे? हम कथी कहलियै? बटन देखा कर। आब ई छौरी जे बिटौटी छै। बुझा। बिछौन कर ने जल्दी गे, जल्दी कर। ए बुढ़िया, कहिते छी तोरा हड़बड़ी लागि गेलौ। कनि उठा तऽ, कनि उठा तऽ, घर चल। बिछनो करैके ढंग नहि छै। ला सुति रह, ला सुति सुति रह तू, हम अपने सबटा काम कए लेबै। भेलै की गे? किछो नहि भेलै गे, खुशी वाला बात छै। खुशी वाला बात? हाँ, बहुत खुशी भेलियै। कथी वाला छै? आ तू एते बात बुझिए लेबही? जो सबटा काम कर गो, जो जो कर गो सबटा काम। ना। हाँ। अगला की भेलो थबेले टूटि लगे? कनिया के उल्टी होइ छै। तऽ उल्टी है तऽ डॉक्टर के बजा के लाबा। नहि, डॉक्टर की करबी? ओ आनि कऽ एकदम खुशी के बात। तथी थुथी के बात, थुथी के बात। भगवान हमरा आब आपके आब खुशी कए देलकै। ओ अगे। उल्टी वाला तोरा बड़ खुशी होइ छौ? एने सुन ने। और कहीं ना उल्टी क्या है तो खूब का थुथी है तो हट, तोरा बात के बुझी ने की कहै छौ। माय हमर की? कथी पर खुशी भेलै? कहीं ना। पोता हेतै हमरा। पोता? तोरा बेटा हेतै। हमरा? ओ तोरा बाबू कहतै, हमरा दादी कहतै। तोरा दादी होता ना? छोड़ी के दीदी कहतै। जा तोरा हमरा दीदी बुआ त कहतै। तोरा कहतै दीदी गे। जागे। कोना गेली गे? ना। दीदी। हम दादी गाम पर थप के कह देबै हमरा बौआ हेतै। गाम पर कहि के कोन जरूरी छै जे गाम पर कहबै हमरा? पूरा गाम भोज खिएबै। सुन न, पोता हेतै हमरा, हम की की करबै से हम बुझै छी खुशी से। अरे बड़ खुशी देखै छियै सब के एकदम से। बाबू। हाँ। हम बाप बनबै हाँ। आ तू दादा। हाँ, ठीके कहै छै तोता। हाँ रे, एकर बाद तू कब हमरा विश्वास नहीं, एना मजाक करैत रहै छै हमरा। नहि। हाँ। पोता हेतै। हे भगवान, हे दिनकर दीनानाथ, बहुत दिन से आस लगेने रहिए हमरा पोता अरे आइया। सुन ने, हाँ। तोरा दादा कहत, हाँ। हमरा दादी कहते, हमरा दीदी एकरा कहतै। दीदी कहते, एकरा बाबू कहते। आ डाकनिया वाला कहते बाबू, हम कूद के तेरे वो आबू। अरे ए बात पर हम कुछ बाजू? अब बाजी ना। हे भगवान, यदि हमरा पोता भऽ जेतै तऽ हम तोहर पूजा बहुत भरी भांति के साथ करब, हनुमान आराधना करब, रामायण पाठ करब। हे श्री सत्यनारायण भगवान। हम भागवत अरजाम करबै। आ अरे बाप रे, बहुत और के बोतल तो थप क्या दवा। हाँ, सब चीज हाँ। एकदम से बहुत एकदम से धूमधाम के साथ मनेबै। हाँ। बर्थडे प्रोग्राम धूमधाम के साथ मनेबै एकदम से। दुआर पर नाच लाबै, प्रोग्राम लाबै। हाँ। लोग भरल रहतै। हाँ। हम तितावे। आ बाबू। हाँ। आ कहीं पोतिये भऽ गेलै तऽ? हाँ, ई बात बाजि नहि सकै छह, पोती हेतै। अलस जकाँ ई बात बाजै छै पोती। हम सब दिना जे कहलियै ने जे आत्मा दिल में राखल ये से भेलै पोता हेतै। हाँ। ई बात एहि दिन से नहि बोलल जे हाँ। पोतिये भऽ भए गेलै पोतिये तब की करबै? फेर इएह बात तोहरा छै। इएह बात। आब सगुने बात बजै छ। माय गे हाँ बेटा बेटी अपना हाथ में था। ये देखियो दू अरे हमरो अपना हाथ में छै, भगवान हमरा पोते देतै। हमरा पोते हेतै। बाबू माँ, तो नीके गप तऽ कहै छै कि शायद पोतिये भऽ गेलै। पोती जे है तो अब पोती के बात नहि बोल। नहि तऽ बेटा बेटी ककरो हाथमे नहि ने छै, ओ तऽ ऊपर वाला के हाथमे छै, जे देतै सएह हेतै। नहि हम जे झखल छै जे हाँ। मन में रहै छै हमरा से होइ छै। होइ छै। पोता हेतै। माँ ए। टेंशन नहीं ले, तोरा पोते है। हाँ, हमर बेटी हमर बेटी कहै छै हमरा हमरो के पोते। भतीजे हेतौ। हँ, ए। पोती भऽ गेलै तऽ आ पोती हेतै तैयो तोरा दादी कहतो, ओकरा दादा कहते, हमरा बाबू कहते। तू बुझा छा पति पोतिये था। नहि हेतै। नहीं हम नहीं बुझे छी। पोती नहि हेतै, नहि पोता हेतै पोता हेतै। ओते हल्ला उठेबै भऽ गेलै पोती तब की करबै? हेतै ने अपना आर के। माँ, बाबू सुनते अहाँ आर तखनी से पोता पोता हल्ला करै छियै। पोता और पोती तऽ एके कोखि से होइ छै ने, होइ छै। हँ, होइ छै। जेहने पोता तेहने पोती। तऽ एगो बात कहू अहाँके जे पोते पोता खाली हेतै ई संसार भरिमे खाली लड़के जे जन्मतै आ लड़की कतहु हेबे नहि करतै तऽ यहाँ पोता से के शादी करत? लड़की चाही ने, फेरो लड़की तऽ कतहु चाही ने। आँय? बुझली? ताहि दुआरे संसार बसाबै के लागी ई पृथ्वी में दुई जना के पुरुष आ महिला दुनू के कमी छै, छै ने? पुरुष चाही तऽ महिलो चाही, छै ने? जब पुरुषे टा रहतै आ महिला नहि रहतै तऽ संसार बसतै? नहि पृथ्वी बसतै। रहतै? नहि रहतै। नहि रहतै। ताहि दुआरे पोते पोते नहि करल जाइ छै। पोतियो जहिनांगे आदर से पोता के सम्मान करल जेतै ने ओहिनांगे पोतियो के सम्मान करल जेतै। हाँ, अहाँ से एकटा विनती यऽ, एक महिला भऽ के महिलासँ विभेद नहि करू, नहि तऽ ई सृष्टि ओहिनांगे रुकि जेतै। माँ बुझलियै, पुरुष बिना महिला अधूरा छै आ महिला बिना पुरुष अधूरा छै। हमर से अतने विनती यऽ, महिला छै महिलाके सम्मान करू। देखक कनिया, बुझलियै? हमरा आँखिमे पट्टी लगल रहै कि आइ हमरो दिमाग खुलि गेलै। जब बेटे न तऽ बेटी कतऽसँ, बेटी न तऽ बेटा कतऽसँ। अहाँ एलियै तब ने अहाँके बेटा आयल तऽ हाँ हम एलियै। हाँ कनिया, आब हमर दिमाग खुलि गेलै, हमर गलती छलै ई सब बात। आ अहाँ एहि घरमे नहि एतियै तऽ अहाँके नहि बेटा हेतियै नहि हम एतियै। देखली हम ना गप कहलहुँ। माय कनिया। हमर कन्या कते हाँ, बाबू। बुझै था। बहुत हे सुनला बहुत। आइ देख हमरो कोखिमे एकटा बेटी देने यऽ भगवान। चल छै ने। अगर एहि रंग के हम कल्पना करबै, एहि रंग के बात विचार सोचबै तऽ ई नहि तऽ सृष्टि के चक्र जे छै ने तब तऽ हमरो घर ई में समाप्त भऽ जेतै। पोती हाँ। बेटी बेटा कुमारे रहि जेतै। ताहि दुआरे आइ हमरो आरके जे नजर बंद में रहियै से पट्टी नजर लगल हाँ, आँखिमे। पट्टी लगल है तऽ हमर आँखि खुलि गेल। पुतोहु खोलि देले रहै पट्टी का। हम्म ताहि दुआरे पोता हुए आ पोती हुए जते अखनी बेटा ल करै छै ने ओहिसँ कई ज्यादा बेटी इज्जत करै छै, माँ बाप के सम्मान दै छै, बुझि गेलियै सम्मान कनिया, दै छै। बेटिये न तऽ बेटा कतऽसँ। बराबर बेटा बेटी में कोई भेदभाव नहीं, सब बराबर।